राजा जी ले जाना आ सबकी बराते आए। गए फफी। हाँ। आई गई तू ही तैयारी भेल छी जेना के बुझायो तोरे घर देखी आबै छी, हमरा तैयारी कर देना। तू अपने से होना हमरा होय देना, पहले हम सुंदर से तैयार होबे तब अच्छी कोन रहते गए। गई। नहीं त की कहते? चल, चल, हाँ? चल। अभी हमरा लगाबे लगा के दे। काजल। हां फफी। देखा सुंदर से तैयारी कर दे। गई जे तू सब की करै छी गई? आय आइलो बा। मेकअप करै छी। बुझक गई। आँय? गे बती जका तैयारी किया करै छी गई एकरा? हाँ, एक त कारी करलोट मुंह कान छै आ ऊपर से की की कहाँ लगा देली गई? आरो लगाबे ना। आ गे एकरा से सुंदर त तू तैयार भ गेली गई। किया ने होबै? तोरा एना क के कहलियौ एकरा साबुन से 3 बेर मुंह धोइ के आ तकर बाद बोर्लिंग ल लिया फेयर लवली वाला उ लगा दिए आ तब पाउडर मार दिए। अच्छा। गोर भ जेतै। अच्छा। आ कारी के तू और कारी क देलही। एक बात बतावा, भैंस के कतबो साबुन लग के नहा के फेर लवली जे लगा देबो त गोर होतै? बुझक। नहीं ना? बुझक। तब तेना भैंसिनिया तोहर बेटी छ। हम करिया भे गेल छी त हमरा ई दुष्ट यार, हमरा भगवान न बनैले। हाँ गे बेटी गे, तोरा भगवान बनेने ह। आय आइ एकर देखा सुनी छै, लड़का वाला आबि रहल छै देखा सुनी करै ले। आय आ तोरा कहने छलियै ओना कऽ के नीक जकाँ तैयारी कऽ देले आ से ओकरा छोड़ि के तू अपने तैयार भऽ गेली। केना नहि होय? तू कहै छ ना लड़का वाला देखा आबै छै त लड़का वाला के सामने तैयार भऽ के जेबी ना। तू जेबी? और न त के? बुझक बुझक फेर चौपट कर दीही तू त। मतलब? फेर चौपट कर दीही। हम जेबै दीदी के घर देखी त हम लड़का वाला के सामने जाब, चाय पान लऽ के के जेतै? जब जब लड़का वाला आबै छै देखा सुनी करै ला हमरा बड़की बेटी के ई छोटकी के पसंद कऽ लै छै, गोरकी के करिकिया के छाइटे दै छै लड़का वाला सब। हाँ, आ ई अंगना में रहतै तऽ फेर ई रिश्ता भांगटि जेतै, फेर भांगटि जेतै। गई। आँय? तऽ तू जो अना कथी? ई सब राख। कथी? आ चल हमरा साथे। कतऽ? कथा तोरा अंगना में नहीं रहै देबौ। कैला? एहि दुआरे कि लड़का वाला आबै छै देखा सुनी करै ला तऽ तोरा बड़की बहिन के करिकिया के छाँटि दै छौ आ तोरा पसंद कऽ दै छै। ओ बाबू, तू तो ओना तो गलती करे छे, तोहर पहले शादी हमर करे के चाही। बुझ। तब एकर बाद में करिकिया के करता। अहि रौ बा, आ जब बड़की बहिन पड़ल रहतै आ छोटकी के बियाह कऽ दियै, आ ओने तो तोरा ले हमरा ओते नहि सोचे पड़त। आई हमरा पसंद कर लेती लड़का। करिकिया। बेसी दांत नहि ने फा, दांत लागै छौ उजरा, मुँह कान लागै छौ कारी, दांत फाड़ै छै। शांत रह, ताहि दुआरे तू चल अंगना। कतऽ? अंगना हम नहीं में। जेबै। नहीं। हम नहीं जेबै, हम बहिरा। अंगना में नहीं रहै देबौ। कैला रे दीदी के कहि ना कुछो गाय। चल। एकरा लके कतऽ जाइ छौ? जाइ छियै एकरा दोसर अंगना में घर में बंद कऽ के हम नहीं आबै। जेबै। बाबू। आइ ये दियादनी आन दिना नहीं आबै छलियै, आइ की बात है? बड़ा सबेर सकाल की कहू चलि एली है। दीदी, बौआ ने रहबे नहि करै छै, कन कानै छलै, ओला ली एली अहाँ के अंगना घुमाबे ला। ई कनैत रहै है? हां दीदी, कानै छलै कन। बिस्कुट उस्कुट कीन के कोला नहि दे दै छियै? दे दै छै, रखले छै, चम्मच सब खिबै छियै, एखन ख्याल पी लै है, बोले सबके अंगना अंगना चल घूमे ला। हां, घूमे ओला बोले ला, चल घूमे ला। छतरपुर वाली दीदी के घर हमरा अंगना घूमे में ला। नीक लगे दाई गे? आ हमरा अंगना नीक लगे है तोरा घूमे फिरे में? एते सवेरे खाना बनबै छै दीदी? ये दियादनी कथी करिए, सवेरे सकाल खाना पीना बना लै छियै, लाइट राति के लाइट कटि जाइ है, लाइट कटि जाइ है तऽ कीड़ा मकोड़ा मार उड़ऽ लगै छै आ खाना पीना में पड़ि जाइ, हमरा मोन भिटकैत रहैए। दीदी हमहूँ सवेरे सकाल बना लेलियै, खाली रोटी बनाबै के बचल छै। लछतरपुर वाली खाना पीना के तैयारी कऽ रहल छै आ हमरा अंगना में कुटुम एतै तै के तैयारिये नहि भेल छै कोनो चीज। जा जा काका, कनिया फोफी दाई के केला बांधि देने छथिन हाथ तो हमर बाबू सनक गेलै हां तै दुआरे। हां कोनो बच्चा है के भौजी देखिन। हैया कहै छी ने ये कनिया, की बताबू अपने के? छोड़ो ना, खोलो ना। हां की भेलै? जा जा। देखिए देखिए त कनी हम आइ गाय आबै मारै छै छियै। लड़का वाला देखा सुनी करै ले हमरा बड़की बेटी के। कहाँ एहन काका मान जा लेखन केला बांधने छथिन? काका किया बहाने छियै फोफी दाई के? कनिया की बतैया तोरा सबके, की बतैया? चल दिया ना हमरा यहाँ रहत। आई छोटकी छोरी के लाइक के बड़की बेटी के बियाह नहीं होइया, हमरा एकरे चलते नहीं बियाह होइ छै ई बड़की के कड़किया के। बात की ऐसे- कहै छ तू सब तऽ जानबे करै छ, 2 साल से ओकर रिश्ता हम लगाबै छी। तऽ केना भेलै? कतेको घटक वाला आबै छै दूरा पर, अब ओहि कड़किया के देखबै छियै तऽ एकरा छोड़ि के आइ छौड़ी के पसंद कऽ लै छै। जखन ते एकरा देखै छै ई एकरा देखे सुने में नीक छै। सुंदर अब छै, ओहि ला एकरा तू पहिले यहाँ पसंद कहा कर लै कन्या, छै। तू यहाँ कहा बड़की बेटी हमर पड़ल रहतै आ छोटकी के बियाह कऽ देबै, नहि, की कहतै गाँव एना समाज के केना करथिन ये लोक? भौजी ताहि दुआरे चाहै छी कि बड़की के सबसे पहिले बियाह शादी कऽ दियै, एकरा ला तब टेंशन हमरा नहीं। तऽ कैला बान्हि देलखिन हँ? जहिया ओकर बियाह होतै तहिया ने। आइ लड़का वाला आबि रहल छै देखा सुनी करै ले। कि देख देख कदलिया के देखे ला हाँ, आबै है? हाँ, हाँ। भगवान भगवती करे हे देवता पितर भऽ जाय बिचारी के बियाह ये शादी। तो अब हमर कोई पक्का है नहीं लड़का। करनाहार। आय, कहलियै ई छौड़ी रहिते अपन चाय पानि बना के मारि देबो दैते। बाबू, मारि देबो। आ से देखियौ नहि बोलियै। ये ओहि छौड़ी के तैयार भेनाइ छोड़ि देलकै आ अपने तैयार भऽ गेलै। आय, आइ जा ई गोरकी है। अहाँ ने समझे बुझे छियै कि बहिन कनका अहाँके दो भभी देखे सुने में आए, ओकरा कनका नीक से तैयार उयार कऽ देतै, ओकर बियाह शादी हो जेतै, अपना सासुर चलि जेतै। आइ ओहि करी के कतबो पाउडर लगेबै तऽ उजर भऽ जेतै। नहि आँय, आ हम जे गोरकी छी तऽ की कारी पोति कऽ कारी भऽ जाउ? नहि ये। आ सुनते ना काका तऽ जाथिन यही अगना एक आरो हेतै। ताहि नहि दुआरे हम तोरा जेबै, अंगना मे हम एहि तोड़ि दुआरे देब अहाँके घर, तोड़ि देब हम। एना नहि कनिया करू बौआ। कनि तू देखैत रहिया, देखैत रहिया, हम कनि जाइ छी, हम देखै छियै कुटुम सब आबै वाला छथु। हाँ बाबू, हमहूँ जा देखबै। हाँ। निचैन हो कऽ जा। ई नहि रहतै न हाँ। तब ओहि बेटी के हमरा पसंद कऽ लेतै लड़का वाला सब। जीजा के हमहूँ देखबै। ताहि दुआरे तोरा अंगना मे हम बान्हि देलियै हन, कनि देखैत रहियो। ठीक है, कनि अहाँ तोरा हेता मन तऽ आइ कनि अइहो, आबै है कनि कुटुम सब। हाँ, जीजा के हमहूँ देखबै। हाँ। हमर बाप सठिया गेलै बनि कऽ हमरा दोसर कंगना में चलि गेल। अगर हम अपने से अपन जीजा के नहीं देखबै तऽ फेर पहचानबै केना शादी में हुनका? बोला था इस कुत्ते के पीले से आके गाड़ी में एक बार पेट्रोल चेक कर लो बेटा, दूर जाना है। तो बोला पापा पूरा टंकी भरा हुआ है। आधे रास्ते में आते ही हाँ गाड़ी का तेल खत्म हो गया और वहाँ से हम धक्का दे करके ला रहे हैं। पापा थोड़ा जोर लगाइए ना। अबे वो पापा बोला तो मारूंगा एक झापा खींच करके। मैं बहुत थक गया हूँ, हाँ, मेरे को अब हिम्मत नहीं है। ऐसा कर बेटा, हाँ, इस गाड़ी को जो है ना किसी किनारे लगा दो, हाँ चाबी ले लो और पाँव पैदल ही चलो। पाँव अरे पैदल ही पापा चलो। ये क्या बोल रहे हैं आप? अरे पर्सनैलिटी पे पड़ेगा पापा, पर्सनैलिटी पे। अबे रोक रोक गाड़ी रोक। क्या बोला है? क्या बोला? पर्सनैलिटी पे पड़ेगा। अरे अरे कमीना कुत्ता, इस तरह जो गाड़ी ठेल करके तुम ले जाएगा दरवाजा पर तो कौन सा तेरा और मेरा पर्सनैलिटी बन जाएगा? कौन सा तेरा और मेरा इज्जत बन जाएगा? लोग कहेगा इतने बड़े बाप के बेटा हो करके हैं और गाड़ी को ठेल करके लेके आया है, कौन सा इज्जत प्रतिष्ठा बन जाएगा? पर्सनैलिटी की बात करता है, पर्सनैलिटी की बात करेगा तो ये कमाचा घींच करके मारेंगे। चल, अरे गाड़ी पापा सुनिए ना मेरा बात। क्या? लड़की सुंदर है कि ना है, देखे है कि नहीं आप? कहाँ है अभी? बार बार क्यों मारते हो? अरे जो पूछ रहा हूँ उसका जवाब दे। तू अभी है कहाँ? इस जगह का नाम नहीं पता है किसी। रास्ते पर है ना? जी। अब तू भी यहाँ है मैं यहाँ हूँ तो हमको कैसे पता कि लड़की कैसी है? आए जा रहे हैं ना, जब तक देखेंगे नहीं तब तक कैसे पता चलेगा कि लड़की कैसी है? गाड़ी चलाओ, गाड़ी चलाओ, गाड़ी चलाओ। धक्का दीजिए पापा, धक्का दे। जोर लगा के। पैसा जोर लगा के। पैसा। कते सुंदर लागै छी, माथा बान्हि देलियौ तऽ कते नीक लागै छौ। आँय, आ नहि तऽ माथ जे खुलल छलौ केना लागै छलौ, बाती के तरह लागै छलौ केस। आँय, मुँह कान के साफ सुथरा कऽ के राखऽ से नहि। आँय, देखै छी आइ तोहर छोटकी बहिन के कते मुँह कान के साफ सुथरा कऽ के राखै छै। आ एक तऽ मुँह तोहर कारी छौ, ऊपर से ढालेल जकाँ रहै छै, आ किस्मतो तोहर साथ नहि दै छौ, आ तब तू एना करबिही? आँय? बाबू पप्पी कतऽ गेलै? हमरा के ले जेती ओकरा लग? ककरा लग? बियाह करबी जकरा लग। बुझक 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 गे, कोई नहीं एतै एतऽ, तोरा अकेले आबै पड़तौ। लड़का वाला एतै तब तऽ तू अकेले अयबही आ अकेले जे जे पूछतौ से से जवाब देबही। आ गाँव आ बाद बाकी छै हम छेबे छी एतऽ। आ मारतै तऽ? बुझक उ लड़का वाला किया तोरा मारतौ? किया मारतौ तोरा लड़का वाला? हाँ? ढवा देती ना। मारबै। बुझक बुझक ई आल बाटी है के ई कर किया बेटी के हमर देखा कोई पाई देतै ना? हाँ उ किया पाई देतै? अगर पसंद हेतै तकर बादे ने गोर लगाइयो मिलतै। कि जे जे दाइ पूछतौ लड़का वाला सएह सएह जवाब दिहक। बाबू के नाम पूछता तऽ तू की कहबहक? बाबू के नाम? हाँ। बंठा। बुझा बुझा, अरे रौ बा, ई तऽ भंगठेतै फेर रिश्ता। गए गे बंठा किया कभी? हाँ कभी चूना लाल। चूना लाल। गाँव कतऽ छौ? कतऽ छै? बुझी गे तो अपना गाँव के नाम नहीं मालूम छौ? चूनापुर। चूनापुर। आ तोहर नाम पूछतो तो की कहबी? करिया की? करिया। देखा देखा हा, ई तऽ साफे अलबटा है। आय गे करिकिया किया तू अपन नाम कहबी? बाबू रात में किताब पढ़ के सब चीज सीख लेली हम। कहि दिया बा गए नाम पूछतो तऽ कभी काजल। काजल। हाँ काजल कुमारी। जाओ घरे में रहियो, हम जब आवाज देबो तब अइह। बुझक कुर्सी टेबुल सब लगा देलियै, एतऽ बेटियो के हम सिखा पढ़ा देलियै, समझा देलियै। आई लड़का वाला एक जुग फोन केलकै, कहलकै हम आबि गेलहुँ हन, चौके पर छी। आ देख अखन तक नहि एलै चौक पर से, कहाँ रहि गेलै लड़का वाला? अरे कहाँ रहेंगे हैं? आपके गांव का रास्ता अगर ऐसा ऐसा रहेगा हैं? तो फंसना तो है ही ना। ए कहाँ घंटी बाबू रहेंगे? आइयो आइयो बैसो, अपना सब स्थान ग्रहण कर। नमस्कार। नमस्कार। आबै में कोनो तरह के दिक्कत भेलै की? अरे ये तो मत पूछिए, हाँ मेरे को इतना दिक्कत हुआ है, इतना दिक्कत हुआ है कि फॉर्चूनर गाड़ी से आए हैं और उसको जो है सब मेन रोड पर लगा दिए हैं, क्योंकि हमारा गाड़ी थोड़ा सा लंबा है, थोड़ा सा चौड़ा है, थोड़ा सा टेढ़ा है, थोड़ा सा मोटा है। इस गली में गाड़ी घुसा नहीं। हाँ, तो कैसे आते हैं? वहाँ से पैदल आए हैं, पैदल आए हैं बाबू। हाँ। पेट्रोल। चुप चुप, एक कुत्ता कमी। की भेल, की भेल? नहीं, तऽ गाड़ी चौके पर लगा देलियै? नहीं। हाँ, वही लगा दिया। बुझियो बालू डिपो वाला नंग नहीं लगा देलियै? नहीं नहीं, एक आदमी के बगल में दरवाजा है ना, डिपो के बगल में। हाँ। वहाँ जगह खाली देखा, वहाँ लगा दिया। अच्छा, हाँ, हमर नाम कहि देने हेबै तऽ चिन्ह हाँ, गेल। हाँ, वो बोल चिन्ह दिया। गेल है से। विलम्ब कोन बात के, विलम्ब कोन बात के? अखन जे हम अपन बच्चा के बजबै छी, बच्चा के देखा सुनी बोला, कऽ बोला। एकदम फाइनल कऽ दियौ, फाइनल। हाँ हाँ, बोला के लाइए। थोड़ा पेट्रोल पे भी ध्यान दिया जाए। अरे अरे, कोई सुन लेगा ना तो पर्सनालिटी पे पड़ेगा आय? इज्जत प्रतिष्ठा जो है ना सब मिट्टी में मिला देगा तू। उ जे चश्मा वाला देखै छ हक, चश्मा वाला छोरा जे है जुल्फी वाला, उहे तोहर दुल्हा लगतौ, बुझल हो? कोट पहन के आयल है। कोट पेंट के आयल है जे ओकर बाप लगतै, बुझली? बुढ़बा है उ। ओकरा नहि देखै छियै, ओ जुअनका छोरा तऽ कहै छियै। आ जाइते मातर दुनू के गोर लागि लीह। हाँ। अब अब यहाँ रखो, यहाँ रखो। एतऽ राखल जाय बेटी, एतऽ राखल जाय। छोरी देखक छै रे के ओतऽ ठाढ़ छै। गोर लाग, गोर लाग, गोर गोर लाग ना। पापा। हाँ। क्या यही लड़की है? अरे चुप रह, चुप रह। गोर लगै छी, गोर लगै। खुश रहो, खुश रहो। अरे काम उम करने वाली है कि पोछा उछा मारती होगी घर में? हाँ, लड़की कहाँ है? लड़की को बुलाइए। लड़की यहाँ नहीं भेलै, यहाँ हमर बेटी यहाँ। हाँ, ल- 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 ब- ब- बाबू। अबे क्या हुआ? वो लड़की तो काली है। अरे बेटा, काली है तो क्या हुआ, दिल वाली है, दिल वाली। गेदा गेदा है, अकेले अंगना में कौआ काठी जी का बान्हल छी, जेना गाय माल के बान्हि कऽ नहि चलि जाय खुटेस कऽ, तहिना छी हम। हम करू तऽ की करू? लछतपुर वाली भौजी हमरा जाहू नहि दै है। के एक काम करै छी, कोनो ने कोनो दिमाग लगा के निकलऽ पड़तै। हाँ, नहि तऽ लड़का वाला सब हमर दीदी के देख कऽ चिन्ह लेतै, हम देखबो नहि करबै लड़का सबके। गे माय गे, भौजी ये, ये भौजी, ये भौजी ये, ये भौजी लछतपुर वाली। की बात? तऽ निकलू ने ये। हाँ, की भेल? कनि हाथ खोलू ने, हाथ खोलू ने। कैला हाथ उथ खोले के नहीं है? अहाँ के बाबू देखै छियै हमरा केना समझा बुझा के गेले है ना, बहिन के बियाह शादी हो जाते पेट नीक। दुखाइया हमरा, हमरा ओहन एहन जगह कनि 2 मिनट। हाँ, पेट दुखाइया? हे दाई हे, हाथ खोल दै छी, मगर अहाँ जेबै नी अपना अंगना के? नहीं, हम केला जेबै? हमरा बाबू कलकत्ते रहल तऽ हम ओतऽ नहि रहबै। हाँ। हम आबै छी किया। ठीक। अच्छा, 2 मिनट में आ आबै छी। तुरंते है? हम 2 मिनट में। हे दाई हे, उनी नहीं जेबै। ना ना। हमरा पता चले अहाँके बहिन के देखे ला कुटुम्ब सब आबि गेल है। अच्छा। हाँ, नहीं जाबू नी के? अच्छा, ठीक छै। हाँ। हम बस अइले सब छी 2 मिनट में। अतै पर जायब, अतै पर से उनी नहीं पता जाए। चलल हन कि कुटुम्ब सब हमर दीदी के देखल आबि गेल छै, ताहि दुआरे तऽ हम भगै छियो। आब दोबारा घुरि कऽ अयबो दौड़ली तऽ सीधा अंगना मे रुकबै हम, अंगना मे। घंटी बाबू, किछु बाजि नहि रहल छियै अपने। आ, अगर हमर बेटी पसंद भऽ गेल है, ओरिया के रहना, ओरिया के। दू बहन। मरबो। क्या क्या? अगर क्या? हमर गाय है बेटी पसंद भऽ गेल तऽ 25 तारीख के बियाह के डेट रह दियै, फाइनल कऽ दियै, तऽ हम पंडित जी के हम कहि के हम दिन बढ़िया तक तक। अरे तू पहले, अरे अपने मन आप फाइनल कर दीजिएगा, हम ऐसा करिया तरिया से शादी नहीं कौन है करेंगे। मेरा जीजाजी? ये तो बूढ़ा है, यही होगा जीजाजी। चले ले ई छौरी, कतऽ से चले ले? आय मजाक है। एकरा एना कऽ कऽ लछतरपुर वाली अंगना में बान्हि के आयल छलहुँ अपने से, आ तब ई खोलि के, खोलि के केना चलि एलै? केना चलि एलै खोलि के? आ, चुनालाल पापा जी। जी, पाय लागू, हम हिनकर छोटकी बेटी। अच्छा। हाँ। पापा। छोटकी बेटी। पापा उठिए ना आप थोड़ा सा, हमको जीजाजी से बात अरे करनी है। उठिए ना पापा, बैठिए। जीजाजी तो और सब अरे बताइए। जीजाजी नहीं बोलिए। दाइ एने आ, हाँ पापा एने आ। बात करे क्या हम? अरे थोड़ा अरे तुम हटो। जा जा, सब गोबर करते ही छोड़ी, फिर फिर ये रिश्ता भंग थेते। अरे तुम हटो ना बीच में, काहेला करिया मुंह में घुसा अरे रही हो? क्या तू नहीं आ। देखिए ये हमार बड़की बेटी है, इनको हम शादी पापा करेंगे। का फोटो कते निक लगे देखो ना, की भेलो? आगे तोरा ओना क के हम बांधि के आयल छलियै लछतरपुर वाली अंगना में। त हम हाथ में भगवान खोलेला से। आगे तोरा तऽ दुनू हाथ बांधने छलियै ना, तऽ फेर केना खोल के चलि गेली? लछतरपुर वाली खोलकै। अरे तोरी के ओहि मौगी के तऽ हम छोड़बै नहि, ओहि मौगी के छोड़बै नहि, ओकरा तऽ बाद में देखबै। तू ओना लब लब किया करै छी? लब लब तू किया करै छी? भाग गया। अरे हटो। देखियौ देखियौ बात ध्यान छै। घंटी बाबू, हमर बेटी पसंद भेल, ई बेटी पसंद भेल। इधर आइए, इधर आइए। बाजू अहाँ। देखिए की कहै छी? ये लड़की तो काफी संस्कारी हमको लग रही है। आँ? आते दुनू हमर- बेटी हमर संस्कारिये छै, आ ओ कनि बदमाशो छै। ओ छोटकी बेटी हमर बड़ बदमाश, लेकिन बड़की बेटी बड़ा संस्कारी, बड़ा गुणवंती। अरे एकरा हाथ से यहाँ जे भी कुछ बना सकै छै। हाँ, देखिए देखिए, हम तोहर बड़ाई करै छियौ, तू अपने से अपने उघार करै छै बुराई। पापा अंगूठी दीजिए, अंगूठी। क्या करोगे बेटा? अरे ये लड़की जो है ना हमको पसंद आ गई है। पसंद आ गया है। अरे दीदी लो। अरे तोरी के बुझक, फेर बड़की बेटी के छाटि देलकै लड़का वाला, आ छोटकी बेटी के हमर पसंद कऽ लेलकै लड़का वाला। छोटकी बेटी के बुझक, आ ओकर बियाह भऽ जेतै तऽ फेर एहि बेर कड़किया पड़ले रहि जेतै। तू पहिले एने आ, तू पहिले एने आ, एने आ। आ मगे तोरा गदगदा देबौ। तू किया ताली बजबै छली? तू किया बजबै छली? बियाह भेली फपी के बियाह भेली। अहि रौ बा, एकरा कोनो गम नहि छै कड़किया के। ना लाल जी, हम लोग अब चलते हैं। इसी महीना में पंडित जी से दिन देखवा करके और शादी का डेट हम फाइनल करके हम आपको बता देंगे, समझ गए ना? हाँ, आप बारात लेकर के आवेगा, आप अपना तैयारी कर लीजिएगा। बारात लेकर जल्दी आइएगा। बहुत जल्द आएंगे, जितना तुमको बाय। बेसब्री उतना ही हमको बेसब्री से इंतजार है। बाय। चलो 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 पापा। हाय, हमर मंगनी भ गेलै। पापा पापा, अरे अंगूठी देखो ना, पहिरा देलकै, पहिरा देलकै अंगूठी, हमर मंगनी भ गेलै। मर्दवा पहना देला। तोहर जीजा न, तोहर पाहुन। घर वाला। हाँ, हमर घर वाला तोहर पाहुन। छोट छी बा। हमर बियाह होते ना, लहंगा किनते बियाह में, तोरा किनते कोट। हट गे, आइ काल्हि के युग में बेटी डाटी के मुंह कान सुंदरता रहने बहुत जरूरी रहै छै, बहुत जरूरी रहै छै। अंदर की छै नहि छै ओहि के कोइ नहि देखै छै, इएह मुंह के देखै छै सबसे पहिले, कि कारी छै कि गोर छै, केहन छै नहि छै, इएह सबसे पहिले देखाइ छै, आ तभिए जाके कोइ लड़का वाला पसंदो करै छै। आइ आइ काल्हि के युग में लड़का किया ने कारी रहे, लेकिन बियाह करते तो गोरकिए से करते।